टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। प्रणाम, टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ज्योति। शुरू करी रवि दिन 2942 गोटे में कोरोना पुष्टि भेल संबंधी समाचार सँ। नेपाल में रवि दिन थप 2942 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार देश के विभिन्न स्थान में कयल गेल परीक्षण के क्रम में थप 2942 गोटे में कोरोना पुष्टि भेल। मंत्रालय के अनुसार काठमांडू उपत्यका में थप 1698 गोटे में कोरोना देखल गेल अछि। जे अनुसार काठमांडू में 1469, भक्तपुर में 99 आ ललितपुर में 130 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। इस संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 1,32,246 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 12 गोटे के मृत्यु भेल अछि तऽ हाल धरि कोरोना के कारण 739 गोटे के मृत्यु भेल अछि। मंत्रालय के अनुसार रवि दिन थप 2326 गोटे संक्रमित नीक भऽ कऽ डिस्चार्ज भेल छथि तऽ हाल धरि 92,166 गोटे संक्रमित नीक भेल मंत्रालयक प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतम जानकारी देने छनि। एकमा 1199, प्रदेश दुईमा 520, बागमती प्रदेशमा 7650, गण्डकी प्रदेशमा 812, लुम्बिनी प्रदेशमा 1936, कर्णाली प्रदेशमा 418, सुदूरपश्चिम प्रदेशमा 398 जना। यसैगरी होम आइसोलेसनमा रहनुभएको सङ्ख्या प्रदेश एकमा 4120, प्रदेश दुईमा 814, बागमती प्रदेशमा 16,765, गण्डकी प्रदेशमा 930, लुम्बिनी प्रदेशमा 2281, कर्णाली प्रदेशमा 808, सुदूरपश्चिम प्रदेशमा 690 जना गरी जम्मा 26,408। नेपालमा आजको पिसिआर 14,875 गरी जम्मा 12,83,354 परीक्षण भएको छ। गत 24 घण्टामा नयाँ सङ्क्रमितको सङ्ख्या 2942 छ। आज काठमाडौँ उपत्यका मध्ये काठमाडौँमा 1469, भक्तपुरमा 79 र ललितपुरमा 130 गरी जम्मा सङ्क्रमितको सङ्ख्या 1698 छ। क्वारेन्टिनमा रहनुभएका व्यक्तिहरूको सङ्ख्या 4831 रहेको छ। प्रदेश अनुसार प्रदेश एकमा 445, प्रदेश दुईमा 82, बागमती प्रदेश। हाल सक्रिय संक्रमित के संख्या 39,341 रहल अछि। तहिना होम आइसोलेशन में 26,408 गोटे रहल छथि तऽ संस्थागत आइसोलेशन में 12,933 गोटे रहल अछि। नेपाल में हाल धरि 12,83,354 टा पीसीआर परीक्षण कयल गेल अछि। उपभोक्ता सभक सुविधा के ध्यान में रखैत जनकपुर धाम में प्रत्येक वर्ष दसवीं अवधि भरि लगैत आबि रहल दसवीं बाजार, जकरा सस्ता बाजार सेहो कहल जाइत अछि, ओ एहि वर्ष कोरोना महामारी के कारण स्थगित कयल गेल। जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के पहल में विगत 43 वर्ष प्रत्येक वर्ष स्थानीय गोपाल धर्मशाला में दसवीं अवधि भरि सस्ता बाजार लगैत आबि रहल छल। मुदा एहि वर्ष कोरोना सब क्षेत्र के धराशाही बनौने अछि। घटस्थापना सँ अष्टमी धरि चलैत आयल दसवीं बाजार के लेल उपभोक्ता सब बाट ताकि कऽ बैसलाक बादो एहि वर्ष सबके आशा निराशा में परिणत भेल अछि। बाजार सँ सस्ता दाम में दैनिक उपभोग्य सामग्री सब सस्ता दर में बाजार में भेटैत अछि कहि प्रत्येक वर्ष एतय उपभोक्ता सबके व्यापक भीड़ लगैत छल। जनकपुर धामक व्यापारी सब स्थानीय गोपाल धर्मशाला भीतर दसवीं में स्टॉल निर्माण क उपभोक्ता के दैनिक उपभोगक सामान सब बाजार से सस्ता दर में उपलब्ध कराबऽ के उद्देश्य से व्यापार संघक पहल में संचालन में आनल गेल बाजार भेला से ओहि के सस्ता बाजार नामांकन कयल गेल। विगत 25 वर्ष एहि बाजार में अगरबत्ती आ नारियल तेल के व्यापार करैत आयल व्यापारी लक्ष्मी महासेठ बतौलनि। ओ कहलनि, विश्वव्यापी रूप में फैलल कोरोना महामारी से एहि बेर सब क्षेत्र के लगभग सखाप जेहन बनौने अछि। बाजार में कोनो रौनकता नहीं अछि, न व्यापारी के व्यापार करऽ हेतु पूंजी अछि, न तो उपभोक्ता संग पर्याप्त पैसा। हमर सभक तऽ हाल बेहाल बनल अछि। नेपाल भारत सीमा से 500 मीटर भीतर में मदिरा उत्पादन तथा दुकान खोलऽ दुनू देश बीच सहमति भेलाक बाद धनुषा के विदेह नगरपालिका वार्ड नंबर 2 स्थित दुहबी में दुकान संगे अवैध मदिरा समेत उत्पादन कयल जा रहल अछि। कोरोना काल में सीमा प्रहरी चौकी दुबी के सई हिलस कुमार सिंह सेटिंग में दुकान खोल आ अवैध मदिरा उत्पादक सब संग मोट रकम लऽ कऽ मदिरा उत्पादक तथा होटल खोल प्रोत्साहन केने छथि। भारत में मदिरा प्रतिबंध रहला के कारण दिन भरि भारत के ग्राहक भरल रहैत अछि। एहन समय कोरोना जोखिम समेत बढ़ला सँ सई सिंह दोकान बंद कराबऽ के सट्टा घुमुआ चंद्र सिंह के परिचालन क ओतुका होटल संचालक वीरेंद्र शाह संग प्रति महीना 15,000 रुपया लैत आयल शाह अपने बतबै छथि। सरकार प्रतिबंध लगौने तथा दुनू देश बीच 500 मीटर भीतर में मदिरा उत्पादन तथा बिक्री वितरण बंद कयल गेलाक बादो स्थानीय प्रहरी केने एहन हरकत के निकम्मापन के संज्ञा देल गेल अछि। कोरोना महामारी में मदिरा उत्पादन तथा बिक्री वितरण बंद कर सई सिंह के बेर बेर लिखित तथा मौखिक जानकारी कराओल गेल स्थानीय सब बतबै छथि। प्रदेश प्रहरी ऐन पारित भेल करीब 1.5 वर्ष बाद प्रदेश नंबर 2 सरकार प्रहरी भर्ना करऽ लागल अछि। रवि दिन बैसल प्रदेश मंत्री परिषद के बैसार के निर्णय सार्वजनिक करैत सरकारक प्रवक्ता समेत रहल आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव प्रदेश सरकार छठि पश्चात प्रहरी भर्ना प्रक्रिया शुरू करबाक जानकारी देलनि। ओ कहलनि, प्रदेश मंत्री परिषद के बैसार में प्रहरी भर्ना संबंधी प्रस्ताव पारित कयल गेल अछि। पाबनि तिहार समाप्त भेल लगले प्रहरी भर्ना के लेल आवेदन आह्वान कयल जायत। मंत्री यादव प्रदेश 2 सरकार प्रहरी जवान असई आ प्रहरी निरीक्षक पद के लेल आवेदन आह्वान करबाक बतौलनि। मंत्री यादव आजुक मंत्री परिषद बैसार में प्रहरी भर्ना संबंधी ठाढ़ प्रस्ताव लऽ गेल आ छठि पाबनि पश्चात प्रहरी भर्ना लेबाक प्रक्रिया शुरू होयत जानकारी देलनि। संगे आइ बैसल मंत्री परिषद बैसार में प्रदेश सभाक 4म अधिवेशन अंत्य करबाक सहमति समेत भेल अछि। बैसार सँ प्रदेश विपद व्यवस्थापन संबंधी प्रदेश के मस्यौदा निर्माण के लेल सैद्धांतिक सहमति देने अछि त दलित विकास समिति के उपाध्यक्ष पद के नियुक्ति करबाक निर्णय समेत कयल गेल मंत्री यादव जानकारी देने छथि। मंत्री परिषद बैसार में कर्मचारी के सरवा तथा काज संबंधी कार्यविधि 2077 आ प्रदेश के राजपत्र निर्देशिका 2077 के मस्यौदा स्वीकृत करबाक निर्णय सेहो कयल गेल प्रवक्ता यादव बतौलथि। टुडे समाचार में बेर भ चुकल अछि छोट छिन व्यापारिक विश्राम के। यसपालि आउन नमिल्ने भयो आमा। अँ यो दसैँमा निधार खाली नै हुने भयो। दसैँमा निधार खाली राख्न हुन्न नि बाबु। हाँस्दै खेल्दै सानो सानो खुसीमा भुल्दै हुर्किँदैछ नेपाल चोकोफनमा रमाउँदै नयाँ साथी बनाउँदै रिसाकोलाई मनाउँदै हुर्किँदैछ नेपाल चोकोफनमा रमाउँदै। नेपालको सर्वाधिक लोकप्रिय चोकलेटी वेफर चोकोफन। चोको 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 चोकोफन। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातोवाला होइन, हरियोवाला, हरियोवाला। ए सानोवाला होइन क्या, ठुलोवाला गाडीमा, ठुलोवाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टरवाला कि इन्जिनियरवाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियरवाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रियवाला कि अन्तर्राष्ट्रियवाला? अखण्डवाला कि मेरुदण्डवाला? शक्तिवाला कि भक्तिवाला? जुनीवाला कि मनीवाला? ए साउजी नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठीक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट शिवम सिमेन्ट, क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? आशा हो तिमी मेरो, भरोसा हो तिमी मेरो, तिमी नै हौ सपना अटुट, तिमी सहयात्री मेरो। टिभीएस बाइक वा स्कुटर किन्नुहोस् र जित्नुहोस् स्योर सर्ट रु 9,000 सम्म वा 0% ब्याज दरमा फाइनान्स वा बजार मूल्य भन्दा थप रु 15,000 सम्म एक्सचेन्ज बोनस पाउनुहोस्। साथै बम्परमा किने पनि नकिने पनि अपाचे आरआर 310 जित्नुहोस्। टिभीएस, दशैंको आशा। नाममै यसको शक्ति छ, नाममै संगीत छ, नाममै पहिचान छ, नाममै यसको जीत। तानसेन ओपीसी सिमेन्ट। विश्रामक बाद पुनः स्वागत अछि। आब बाकी के प्रसंग। राष्ट्रिय सभाक पूर्व सदस्य एवं जनता समाजवादी पार्टीक नेता वृखेश चंद्रलाल कोरोना संक्रमित भेल छथि। बीतल आसिन 23 गते सप्तरी के राजविराज से काठमांडू घुरलाक बाद हुनका बुखार लगलनि आ ओ मेडिसिटी अस्पताल में परीक्षण करौलाक बाद अपना के संक्रमण पुष्टि भेल जानकारी देलथि। नेता लाल के श्वास प्रश्वास में समेत समस्या देखल गेल छल। ओ किछु दिन एम्हर में अपना संग संपर्क में आयल सबके सतर्क रह आ कोनो समस्या देखल गेल त कोरोना परीक्षण क क निधक होबऽ अनुरोध समेत केने छथि। कोरोना संक्रमण के कारण चुहावट नियंत्रण अभियान संचालन नहीं भेला सँ सिरहा के लाहान क्षेत्र में आर्थिक वर्ष 2076 आ 77 में विद्युत चुहावट करीब 10% से बढ़ल अछि। विगत के वर्ष में विद्युत चुहावट नियंत्रण अभियान संचालन भेला पर करीब 27% में खसल चुहावट एहि वर्ष 36.25% में पहुंचल विद्युत प्राधिकरण वितरण केंद्र लाहान जनौलक अछि। अगुलका आर्थिक वर्ष 2075 आ 76 में विद्युत चुहावट अभियान संचालन भेल पर विद्युत चुहावट 27.29% में खसल छल। सरकार बीतल चैत महीना से केने लॉकडाउन आ फैलैत गेल कोरोना से संक्रमण के संत्रास के कारण चुहावट नियंत्रण के लेल गांव गांव में टोली पठाबऽ नहीं सकला के कारण चुहावट बढ़ल विद्युत प्राधिकरण वितरण केंद्र लाहानक प्रमुख ई धीरेन्द्र कुमार यादव जानकारी देलनि। आब एकटा आर्थिक समाचार। नेपाली बाजार में आई सोना के दाम घटल अछि। शुक्र दिन प्रति भरि 94,900 रुपया में कारोबार भेल छापावाला सोना आई 200 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसाय महासंघक अनुसार आई छापावाला सोना प्रति भरि 94,700 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। तहिना तेजाबी सोना भरी में 94,200 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। तेजाबी सोना हफ्ता के अंतिम दिन शुक्र दिन 94,400 रुपया में कारोबार भेल नेपाल सोन चांदी व्यवसाय महासंघ जनौलक अछि। चांदी के दाम घटवट नहीं भेल महासंघ जनौने अछि। महासंघ के अनुसार चांदी प्रति तोला 1200 रुपया में कारोबार भेल अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत में रवि दिन कोरोना वायरस कोविड-19 संक्रमित के संख्या 74,94,000 नंगलक अछि। रवि दिन भिनसर धरि प्राप्त समाचार अनुसार भारत में कोरोना संक्रमित संख्या 74,94,552 भेल अछि। एहि संक्रमण से जान गुमाउने के व्यक्ति के संख्या 1,14,031 पहुंचल एतय के स्वास्थ्य मंत्रालय जनौलक अछि। भारत में बीतल 24 घंटा में 61,871 गोटे में थप संक्रमण देखल गेल आ कोरोना संक्रमण के कारण 1,033 गोटे के मृत्यु भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देने अछि। अखनो भारत भरि 7,83,311 व्यक्ति सक्रिय संक्रमित रहल छथि। कोरोना के संक्रमण देखा पड़ल एम्हर हाल धरि 65,97,210 गोटे संक्रमित व्यक्ति सब कोरोना वायरस मुक्त भेल छथि। संक्रमण मुक्त भेल सबके संख्या में भारत अग्र स्थान में रहल अछि। भारत में संक्रमित अवस्था में रहल सबके संख्या अखन 8 लाख से कम भेल अछि। एहिसँ पहिने 9-10 लाख संक्रमित सब रहैत आयल में अखन घटि कऽ 8 लाख से कम भेल अधिकारी सब जनौलक अछि। केंद्रीय स्वास्थ्य तथा परिवार कल्याण मंत्रालय शनि दिन देने जानकारी अनुसार पछिला 45 दिन एम्हर संक्रमित अवस्था में रहल सबके ई संख्या अखन धरि के कम अछि। कोरोना के संक्रमण देखल पड़ल तऽ भारत में शनि दिन धरि 9,42,24,190 व्यक्ति के कोरोना वायरस भेल या नहीं भेल परीक्षण कयल गेल भारतीय मेडिकल रिसर्च काउंसिल आईसीएसआर जानकारी देने अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।